गे बौआ सब, गे बौआ सब, हकार पूरा गेल छलै फला काकी अङ्गनामे। बाप रे बाप, भार जे एलनि हेँ तहिना भार एलनि हेँ आ तहिना गहनो सब एलनि हेँ, साड़ियो सब बड्ड नीक एलनि हेँ बेटीके सासुरसँ भार सब। भार सब बड़ सुन्दर, तहिना अकुरिएलनि हेँ, अकुरिएलनि हेँ सब चीज। लेकिन तैयो छलखिन हेँ दुष्टे सासुरके लोक सबके, समधिनी सबके, सबके दुष्टे छलखिन हेँ। आ अपने केहन देनहारि, अपन देह तऽ कथु नहि देबऽवाली छथिन, लेकिन समधिनी सबके बड्ड दुष्टी। हँ ये, गेल छलियै रहए देखऽ लए, बड़ सुन्दर आयल छल सब साड़ी ताड़ी फल्लाँ चिल्लाँ सब। जे करै छै सएह बुझै छै ने, जे नहि करत ओ दुसबे करत। हँ ये काकी, बड़ छलखिन हँ दुसैत, से तऽ देखलियै, बड़ सुन्दर छै। जे करै छै तकरे लगै छै, बड़ सुन्दर छै। आ पाबनि देखऽ जायब आ खीर घोरजाउर परसौती कनि कनि कऽ हाथे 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 दऽ देलहुँ, परसौलहुँ नहि। लेकिन लोकके बड्ड दोस्ती, बीचमे जा कऽ बजती कहती बड्ड। हँ, एना कहैत रहै छथिन। अपन करी, दोसरके बीचमे जा कऽ दुसलासँ की भए जाइ छै?